तो वही है जो फलमा का बेटी सपनमा में आती है। हा हा हा, अरे इसको पटाएंगे, बढ़िया जगह, बढ़िया जगह पटाएंगे। जय बजरंगबली। ए, ए, फलमा के बेटी सपनमा में आती है। हाय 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 हाय, कहाँ जा रही है जाने मन? बज्जर खसाबे, खसा दियो तोरा की। बज्जर खसा दे? हाँ। ककरा पर? तोरा पर। बुझा, अरे ये अपना अरे। आशिक पर बज्जर गिरे भी। तू हमर आशिक? हाँ। लाजो ने किनको होइ छ अपने आप के हमर आशिक कहते हुए, आँय? ए, अरे कथी के, कथी के लाज? हाँ? कहाँ तू 9 टाका चिरकुट और कहाँ हम हसीन जवान। ए, तनको जोरी तुमको मैच पता करता। नहीं है। अरे। हाँ? अरे दिल चीर के देख तेरा ही नाम होगा, दिल चीर के देख तेरा ही नाम होगा। हाँ, सुइया लगा सिलेंडर ज्यादा खून बह जेतो, भाग। आहा, सुनिए ना, सुनिए। चलता फिलता ए, सिलेंडर। छोड़। ए, कहलियो कि तोरा से हम प्यार करै छी। हमरा से? बहुत ज्यादा। बहुत ज्यादा? एकदम। खनी नीचे देखी त। की? नीचे हमर जूती के नंबर कते होते? केती लाना, खरीद के नेबो। अरे साला, जूतिया जूतिया मारबो तैला कहै छियो। हां, जूती। भागा कि हम, हां। बुझा, हमरा क्या मारबी जूती? जूती से मार खा के त हमर पीछा करे और ना हट गे जो। चाहे छियो तोरा सजनी, सजनी बना के राखी अपना। आहा। हाँ। गदे गदे यार। सही में। अच्छा। हाँ। ओहो। गे की कहियो? हमरा जे सजनी बना के रखबी तो हमर मेंटेन कर सकबी है? अरे केहन केहन हैंडसम लड़का, अमीर लड़का हमरा पीछे पड़ल है, केकरो तो हम भावे नहीं दै छियै, तोरा हम भाव देबा। अरे मेंटेन के बात करती है डार्लिंग, अरे जो जो कहेगी वो वो करेंगे हम। अच्छा। हाँ, हमरा गे गोरी है दुल्हा बना, आ दुल्हा बना गे गे दुल्हा बना, कहबे त खाना बनाई देबो, आ कहबे त गोरबो दबाई देबो। सुन गे, कहबे त खाना बनाई देबो, आ कहबे त गोरबो दबाई देबो, आ हमरा नियन तोरा दुल्हा नहीं मिलत, खोज ले डिबिया बाढ़ के, कपड़ा लत्ता सब धोई देबो, आ रतिया में गई से सजेबो। अबे जवानी के हेरा जुरा, आ हेरा जुरा गे हेरा जुरा, कहबे त खाना बनाई देबो, आ कहबे त गोरबो दबाई देबो। सुन गे। बज्जर खसुआ कहीं के, गर्वे दबौला से नौकर नौकर बना के रखला, खाना बनौला से नहीं होती, बुझला ना? खाना पीना तो नौकर चाकर बनावे है भला तू और पति का खाना पीना बनावे। अरे सेवा करेंगे डार्लिंग तुमको। अरे ना चाहिए हमको बहुत वैसा सेवा करेंगे। कह दे अरे छो। करू तेल आ लहसुन लऽ के मालिशो कर देंगे हम तो। तू तो शादी के बाद करबी, अखन तू ज्यादा परेशान कर तो अखन तक तोरा मालिश कर देबो हम। बुझी। हाँ। ए, केहन बात कर छे डार्लिंग, तोरा से हम जान से ज्यादा प्यार फिर करै तो छी। बात कहे तू। आँय। अपने आप में शर्म नहीं लगे छौ? आँय, कहाँ तू फोर्थ क्लास के बच्चा और कहाँ हम टेंथ के, आँय? अरे शर्म तऽ नहीं की लगे भऽ छौ? गेलै प्यार मोहब्बत कोना? नान टन छोरा के पैर के भुज सवार आय, भऽ आय, जाइ छौ आय, ने, से आय, कान पकड़ के कनेक्ट तक हम एफएम धरवा देबो, कहि दै छियौ। हाँ। हाय हाय, बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत मिठास लगा है। जब हाथ के चूमे तो इतना मिठास, तो गाल के चूमेंगे तो कितना मिठास। आय। बजरे खसा देबो, भाग जा के ए, हमर सुनो ना। भाग। जो जो कहेगी वो हम देंगे। अच्छा। हाँ। हो हो हो। अरे कोनो चीज के कहाँ कमी से? नहीं होने देंगे। बाप के कमाई से? ए, अगर आसमां तक मेरे हाथ जाते तो कदमों में तेरे सितारे बिछाते, अगर आसमां तक मेरा हाथ जाते तो कदमों में तेरे सितारे बिछाते, कहीं दूर परियों की नगरी में चल के मोहब्बत के एक आशियाना दिखाते, अगर आसमां तक मेरे हाथ जाते तो कदमों में तेरे सितारे बिछाते। आए। पूरा आस्ती के भूत उतार देबो हम। बुझिए। हाँ, तै दुआरे चुपचाप साइड हटा, रास्ता छोड़ हमर जाय दे। सुन ना जाने मन, जाने मन। अरे जो। एके बात कहलिए तैयो तू एको बेर पिघल ले ने। हमर बाल अरे की भऽ गेलै? तोरा जतेटा हाइट है ओतेटा तऽ हमर बाल है। देखी। बुझल ना, ओहि में उलझ के रहि जेबै जिंदगी भर। बात ई है कि हाइट और कद काठी देख के नहीं प्यार कयल जाय। अच्छा। प्यार तऽ अपने आप भऽ जाइ छै। और हमरा जे के जिंदगी में तोरा से कहियो न होबे छोड़ हाथ हमर। देखी ये ये जाने मान हे भौजी आए हां कनी छोड़ा के दू चार गो बात कहियो त की भेल जे सब दिन के स्कूल से जब घर जाइ छी त हमरा रोज परेशान करे छोड़बा आय देखी त ये अहाँ के घर में माय बहिन नहीं है आ तनका लाज शरम होइया कि नहीं गांव घर के बहिन बैठ के छेड़ैत रहै छै 24 घंटा ये आँ? घचिया ये निमझानी ये नहीं त जा, सैया जा, जा। डाही बेटवा डाही ठोठी पकड़ कर लड़ भने तबे हम निकल जाइ छी भाग दे हमरा हाँ। गए पर फिर फुटबॉल हमार निकल। देख कथी माल के भगा देलकै ना कथी माल के भगा देलकै बहिन। हाँ? तोर की बुझै छी? की तू बुझै छी की बुझै छी तू हाँ? हैं? हाँ? तू हमरा साथे लड़। हाँ तो लड़बो नहीं तो तू कौन घर के मुंह के मुंह के चो फाड़ दम सोचे हाँ? देख हमार डार्लिंग के भगा देलकै भगा देलकै भगा देलकै चुत्तर हम फोड़ देब हम चुत्तर फोड़ देब तू की बुझै छी तू छोड़ देबा मार के रख देबो मार। डार्लिंग जाने मार अरे रुक जाओ तुम्हारे घर पे आ रहे हैं। गर्मी में खानो पीना बनबे के नहीं मन होइत रहे आ बुढ़वा बुढ़िया सब कहैत रहे चारि प्रकार के बनाउ ने कखनो ई बनाउ कखनो खाना तऽ बनि गेलै कहि दै छियै बाबूजी के आ माय खा लेतै हमहूँ फ्री भऽ जायब। अपने अपने पंखा डोला बाबूजी हमरा नहीं डोला दिया। माय हाँ कहलियन कि खाना पीना तऽ बने गेलै तऽ खा लेथिन इहो सब तऽ फ्री भऽ जेतै हमहूँ जे छै बर्तन बासन धो लीती सबेर सकाल। रौद देखै छथिन केहन छै काम नहि करैके मन होइत रहै छै। बाबूजी उठथिन ने खा लेथिन ने खाना लगा दियन। कनिया अखने हम जे गर्मी से परेशान भेल छी आ कहै छी खाना खाओ कि तबते तबते खेबै तऽ फेर पूरा देह पसेना पसेना भऽ जायत का। तऽ हम तऽ एहि चलते कहलियै कि खा लेथिन तऽ हमहूँ फ्री भऽ जैती बर्तन बासन धो धा लीतियै से तऽ गर्मी छै। खेबै हम खेबै। है तऽ खा लिअ ने ठीके तऽ कहै छै कनिया कोनो खराब बाप कहै रे छै। बाप, ई मौगी तऽ खेला खेला खाली कहैत रहैया का आँय बुझियौ तऽ खाना बनि गेलै तऽ कोनो बेजा खेबे नहि करबै टाइम से का। लगा दियन माय। हँ लगा दियौ लगा दियौ। ठीक छै हम खाना खा अरे लै छी। कहलहुँ अहाँके जे फोफी दाइ जे गेलै स्कूल पढ़े लए हाँ। से वापस नहि एलै अखन तक। कहाँ एलै हँ आज कतऽ अपने घर में रहतै कनिया से पुछियौ ने कनिया के पता हेतै कहीं। बुझियौ कनिया। हँ बाबूजी। अरे कहलहुँ कि जे फोफी अखन तक किया नहि एलै स्कूल से? अब भऽ सकै छै कहीं लेट उट लागि गेल होतै आबिते होतन रस्ते पेड़ा मे होतन धूप देखै छथिन कते छै कतौ छाँह मे खड़ा भऽ गेल हेतै बुझलखिन आबैत हेतै। अते अते लेट लगेतै तब केना भेलै विद्यार्थी के चाल चलन भेलै? की आँय? बजर खसौना कुत्ता कहीं के नहीं तन केहन भऽ गेलै से नहि जानि। जा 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 भोजे गिलास पानि दिअ तऽ या जा। की भेल दाइ? अखनी तोरा नाव लै छलियौ का एते लेट कतऽ लागि गेलौ? बाबू की कहै छै भौजी की कहू अहाँके बताइए आइ की भेलै से रास्ता में? की भेल? की भेलौ? एगो छौड़ा है चुनलाल नाम के लड़का आ से हमरा पीछे पड़ल रहे जहिया आबै छी स्कूल से जहिया जाइ छी तहिया परेशान करैत रहैया हमरा। बुझे बुझलका? बजर ओकरे खसुआ के कारण लेट भऽ गेलै ओकरे कारण। यौ की कहै छलौ? हमरा कहैत रहे से बियाह करू लेकिन नाइटा के छौड़ा है। उछक्का हैं? ये उछड़ा के ई मजा जहाँ बेटी के एहन बात कहतै? हमरा तऽ लागे लफुआ लफंगर होतै कोइ तें चलते दाइ के एना करै छै बुझलखिन। या हम तऽ कहै छै कि कहियो दाइ के पीछे जेथिन आ पकड़ि कऽ छौड़ा के बढ़िआँ से थूरि देथिन। गे दाइ ओकरा तू पकड़ के किया नहि रखला आ हमरा तू बजैता क दू हाथी लाठी नहि जैती आ से जे कपार ठीके फाड़ि तऽ कहै दितियै। तऽ तोरा पकड़ नहि तऽ कहै छै कनिके टा छै तऽ ओकरा पकड़ के नहि के बड my बल जोरी करैत रहे गाय। अहाँके हम कहैत रहै छी एहन कपड़ा पहिर कऽ नहि जाउ कियाकि एहन कपड़ा पहिर कऽ जेबै ने तऽ छौड़ा सबके बुझै छियै आइ काल्हि गजरिया भंगेरिया सबके इएह पहिरावा ओढ़ावा से जे छै। तऽ भौजी केकरो कारण अपन शौक हम छोड़ि दू? ओ मानै छियै ने लेकिन बुझै नहि छियै आइ लेकिन ठीके कहै भौजाइ ठीके कहै हौ का ई कोन कपड़ा तू खरीद लेलियन गे? क्या है क्या है क्या या क्या? बाबू बाबू ये वह छोरा है। उएह छोड़ा है। हां देखो ये घर तक आबि गेलै। अरे शर्मा तऽ एतऽ तक ही पहुँच गेलै। से देखो कनी रे ग सुन पगल कहियो पोल पर चहरी जबौगे ग सुन पगल कहियो पोल पर चहरी जबौगे आ छुई के बिजली के तार कहियो मर जो मर जो तू मर जो साइड जो साइड जो। हाय करे छै हाय हाय बिजली के तार कहियो मरी अरे जबौगे। बाबूजी, छोड़ो, छोड़ो, छोड़ो। लागि जाइ, बजर खसुआ के अच्छा रह, नीचा ए, उतर ना। हम मरबै तऽ मरबै लेकिन तोरा सबके फंसा के चलि जेबै। ए बदमाशी का काम तो नीचा उतर एक बात के अरे नीचा उतर ना यह नाटा यह नाटा के आन बिहान रही के कद काठी देखियो त लगै छै अंठा बंठा आ एकर दिमाग देखनो कते चढ़ल छै प्यार के भूत कहली तार नहीं छू नहीं त करंट लागि जायत कथी ला हमरा सबके फंसा देबियो उतर उतर नहीं नहीं उतरबै उतरबै जखन उतरबै तखने जखन एकरा साथे हमरा बियाह करा के दिअ देखियो देखिए हम उतरबै सब केहन ए रे मुंह कान देख एलै एना मे जेना बेटी से बियाह करबी तो ए बुढ़वा बुढ़ौरा तोरे सटा देबा तार हाँ दे ये दे हम तो ऊपर ओकरा खींच उतारू लेबो। ना केन त पोल्हा के उतारू ना नीचा तू नीचा उतर एक बाप के जन्म छा तो नीचा उतर ए, नीचा उतर रे बौआ अखने देखाबै छौ वहाँ आ ने रे ए हे हे पहिले कहू ए, हमरा भाभी बेटी से से बियाह बियाह करा करा देबै हमरा रे तू पहिले नीचा उतर न तहन न बियाह अहाँ करबी। के छियै हम भौजाई छियै फोफी के ओ त यानी कि सरोजनी जी देखी गोर देखी लगती देखी है देखी देखी गोर छियै। लगती है बाहर हमसे झटबो तोरा हम अपने मन से रिश्ता नहीं बना नहीं तो सीधा ठोठी पकड़ के नीचा पटक का आ जाए ससुर छाती का बाती जी तोड़ देबा इतना काहे खिसियाते हैं ससुर जी बाबू अरे जी, बिना हम दहेज तऽ के कहै आपके छियै कि बेटी से कहीं बियाह गिर पड़तै, करेंगे। गोड़ हाथ टूटि जेतै फंसा देतन कि मारक फिर सब उतार बाबू पोल्हा के उतार ना हम उतार छी हम उतार छी हां उतारू अच्छा लाल हमरा से प्यार करे छी ना हाँ जाने मन तो हमरा से मिले नीचे आओ ना हाँ मिलबै यहाँ हाँ हाँ यानी ये बियाह बात है से करबै नीचा यहाँ होता है हाँ बियाह किया रे, सब कुछ होतै सही में कहै छियै सही में बाबू उतार दे ना कनी उतर उतर उतर। नीचा बाबू ये बात कहे के है बउआ नीचा आके कहो ओ से बात छै हाँ हाँ हम कुत्ता के बच्चा नहि छियै चू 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 करै छियै आँय? बजर हम धिया पुता जान के अहाँके कुछ कर रहल छी बुझियौ तऽ बुझलियै? इएह से कहै अच्छा छै कालू ससुर जी हाँ अहाँ बीच में जाओ ना हमरा कोरा में लऽ के उतारू ना बाबूजी कहलियन ई एतऽ चलि अथिन ने कंधा पर उतरि जेतै हाय डर चल हमरा- चल का बदल खसवा से वएह ना कहलियै चढ़लै केना अरे उ तऽ प्यार के जोश में चढ़ि लड़का गेली सबके लिए कहै छै चोर के लिए ताला के बेईमान के लिए केवाला की सएह पड़ै छै ने चोर चुहार छै तऽ छड़प गेल छै ओ नहीं तो प्यार के भूत सवार छलै देह पर ताहि दुआरे हम चढ़ि गेलियै केना चढ़लियै कोनो पता नहि किशोरी उतरो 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 जे बात है से होते बाद में आओ। नीचा उतरो नीचा उतरो बैठियो आँय। ई हमरा देह पर हाथ दऽ कऽ तब उतरतै नहीं है नहीं है अरे नहीं है उतार गिरा देबो आ, उतार गिर जा उतार। हैया, उतरै छी उतरै छी गिर जेतै गै फसेला तू हमरा सबके फसे में आँय आओ ओरिया ओरिया कऽ उतरो ससुर जी गुड बाय बाबू मार बड़ प्यार के भूत सवार भेला मार ये ना किया यहाँ तऽ मारि रहल छी हमरा किया मारि रहल छी एहन तू काम केलियन आ कहै छी एना किया मार मार तऽ नहि तऽ की तोरा देखियौ छोड़ि देतौ अहाँ नानै से हम प्यार करै छी हां तो वएह प्यार तोरा के बिना सजाओ। चीन नहीं पेबै चाहे यहाँ सूली पर चढ़ा दू चाहे फांसी पर चढ़ा दू पहिले तू अपन कद देखली अपन हाइट देखली हमरा ननद के बराबरी ए पड़ै छै मोछ के पमिया खैन तक निकललौ नहि आ प्यार मोहब्बत के पहाड़ा पढ़ै छै हाँ। अखने दुकान से 20 कान तक पढ़वा देबो मारि मारे नहीं हमरा दुकान से 20 कान तक आबैया बाबूजी एना नहि होतै एकर जे छै गार्जियन के छै गार्जियन पूछथिन आब ओकरा बचाथिन अरे एकर बाप के नाम हम बुझै छियै की तो ओ यमराज बाबू के बेटा छै यमराज के हाँ अरे बाप रे बाप एहन जेहने बाप एकर छै बाप तेहने तऽ हमर बेटा। संगे संगे रहै है हाँ। चौक पर गेली चाय मियां पिए तऽ छोड़ के भाग उड़ारि गेला से उड़ारि गेला मियां तऽ चुप गए आय, तोरा उड़ारि के लऽ के चलि जेबो हम बाहर से झटबो हम चूल्ही में मुरी घुसा देबो आँच लगा देबो जेहने माय है तेहने ओकर बेटा भेलै आय अच्छा फेर ठीक जुबान पर लगाम राखू बाबूजी बजा के लथिन यमराज बाबू एकरा के। पकड़ के राखू अहाँ पकड़ के पकड़ के- राखू हम बजना बैठी हम यमराज बाबू के बजना अबै छी का आँय बुझियौ आब कह स्वागत में की की चाही देख हमरा साथे धोखेबाजी तू केले हाँ, हँ हाँ, हाँ, माय तोरा से हम प्यार करे छलियौ दमाद रख दे कहना परछन कली ना परछन हमरो हमरो जे छै नंदोसी कनी मजाक कर लियो ना। मजाक कर लियो चश्मा के निकालियो ना हम आके मुंह देखो चश्मा तऽ बड़ सुंदर है हमर गोचर खोसला चुलिया में नंदोसी बन गए ये नाम तऽ झराइ काइयो जाती सब सासुर के स्वागत ससुर के स्वागत ओ। केहन लगै है स्वागत छै स्वागत छै ये बात नहीं समझलियै तऽ चल ए टिक्का कऽ दै छी दूल्हा एहे दुल्हा हे ए दुल्हा हे ए बाबू आओ मुखिया कारी करे छत मुखिया कारी कऽ देले हमरा। चुगला यार, देख तो अपन मुंह केहन लगे हो, देख ले। अपना होखे वाला स्या के या ना चुगला जका। मुंह काला क के, नाक झोटा काट के गधा पर घुमेबो अपन होय वाला स्या की। आओ यमराज बाबू, आओ आओ। उठर बाबू। यह यहाँ के बेटा कुकाला है। ई सब नहीं करू, ए, देखो क्या बहुत बेटा है यहाँ के? अरे सरबा, तो की कर रहल छ रे? की कर रहले है? काका, की करैया? अहाँ के बेटा सब दिन हमर पीछा करैया, हमरा परेशान करे, हमरा कहैत रहे बियाह करबो, तोरा दुल्हन बना के अपना घर में रखबो। दाइ, सब बात बुझलहुँ, अहाँके पप्पा कहलखिन, बुझलियै ने? अतबे ने काका, जौन हमर ननद घर पर एलै तऽ हमरा एल्बेस्टर के फोड़ै छै। बाबू बाबू बाबू, आय, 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 प्यार के भूख चढ़ल है, प्यार के भूख। आम ने आम ने प्यार के भूख। हैं? ई सरवा के जमीन जथा बेच बेच के, की कहू कनिया, एकदम बढ़िया से। बौआ, अब कहू, मन केहन करैया? अब बाप के हलुआ सन के करैया, भाग लगी रे तू। तू भाग। सरवा के पढ़ाई लिखाई में स्कूल से नहीं नहीं। हॉस्टल छोड़ छोड़ के सरवा के। अरे छोड़ देथिन, छोड़ देथिन। वैसे नाम हमर चलिया नाक कान कटा के राख देलक हन। हैं? अरे अरे अरे, धिया पुता जे है काम नहि करू। बाप माय के पगड़ी खसबै है। बाबू, एकरा से प्यार करे छी, एकरा साथ बियाह। यार, कैसे हुर रहे मुंह में प्यार करे छै? तैयो जे छै कोन तरह से प्यार करे छै? लऽ जाओ मांगो से। मालूम हो रही जिगरी दोस्त छथिन बचपन के, मालूम हो तोरा? हैं? अब यहाँ कहियौ ना। दाढ़ी में बदल दाग ना। पढ़ाई लिखाई, चल ए, चल, एकरा कुटै छै घर पर जाके, बुझलियै? एकरा बढ़िया जकाँ बढ़िया बान्हि से के बान्हि के एकरा सरवा के आ हम काका, हम तऽ कहै छियै एतबे नहि, कहियो न सुधरऽ वाला यऽ, एकरा सुधार केंद्र में भेज दियौ। एकरा टांग हाथ बान्हि के पहले 10 दिन पिटाई करबै बढ़िया से। सही बात। आ ताहिके बाद बढ़िया अरे होस्टल। हमर बेटी अहाँके बेटी नहि। नहीं बाबू। आँय? अरे नहीं बाबू, चल चल। से बढ़िया चल जा। के टका से बान्ह। सरबा कहीं के पुकाला। जीवा कहीं के खसुआ बाप। कहू तऽ। बुझियौ आँय। जब समझो त ना एते बड़का हमरा बेटी के। देखलियै दर्शक बंधु अपने सब, आइ काल्हि के धिया पुता सब केहन होय बंग पाँच, हम्म? जे पढ़ाई लिखाई पर कम ध्यान आ छौरी मौगी पर ज्यादा ध्यान दे का, हम्म? अपन करेक्टर आ अपन भविष्य खुद खराब करै तैयार रहै है। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती चुनालाल केलक से गलती अपने सब नहि करब। पढ़ू लिखू और नीक आदमी बनू, लेकिन छौरी मौगी के चक्कर में नहीं फंसू।